धोचिया हमर पुतहु आइ नया साल के दिन में मुंह दागि देलक। आइ बुझाक कहलहुँ नीक नुकुत बनेतै पुतहु हमरा कऽ के खियाएत, आ से अट्ठा मजर गिरा देलक। झगड़ा लड़ाइ हमरा से केलक। आइ कहलकै बुढ़बा बुढ़ौरा तू जतऽ जाइके हाथ ततऽ चलि जा, लेकिन घरमे खेनाइ पिनाइ त्यागि दे। नहि देलक। आइ कोइ बात नहि, नहि देला तऽ नहि दे। आइ कहै नहि छै एगो कहावतमे, जतऽ मुर्गा नहि ततऽ परात नहि। अपने एलहुँ सब चीज लऽ कऽ बर्तन बासन, हैया 7-8 गो अंडा अनलहुँ, आरामसँ फ्राइ केलहुँ, भात बनेलहुँ, आ हैया अंडाके झोरिया आयब आ खा लेब बैठके। आँय, की बुझै है पुतहुआ नहि देतै तऽ हम की भुखले रहि जायब नया सालके दिनमे? ओ हमर पुतहुआ कथी लए झगड़ा केलक? वृद्धा पेंशन 400 रुपैआ नहि देलियै ताहि खातिर। आँय बुझक, सरकार हमरा सबके दैया, बेर विपत्तिमे कखनो जरूरी पड़त तऽ ओ 400 रुपैआ रहत तऽ किछु करब अपन। आँय, आ से हमर पुतहुआ तक ध्यान देने रहता बुढ़बा के, कहिया वृद्धा पेंशन मिलतै, कहिया हमरा उठा के देत। कक्का आ एक हौ। बेर के चारी के तै मनबै छै नया साल? तऽ की करू, की करू, घरमे झगड़ा लड़ाइ करै लए जाउ? आँय तऽ हमरो देबऽ कका। कथी रे? आँय अंडा। हमरा ई अपने पुतहुआ से झगड़ा भेल ताहि कारण हम गाछीमे आबिके हैया बना रहल छी खाना। आँय की कहै छै बौआ, केकरा कहियै के पतिएतै, जेकरे कहबै सएह लतिएतै। आँय कका कोइ सब नहि छै। दिने होइ छै, आब उ जुग नहि छै से तोरा नीनू बौआ मे रहतऽ। उएह ने घर के घाटी पर घर हंसी। बौआ वृद्धा पेंशन रुपैआ 400 उठा के आनलक, आ से हमर पुतहुआ मंगलके नहि देलियै ताहि खातिर खाना पीना सबटा बंद कऽ देलक। अपने उ बाप रे नीक बाप। नुकुत बना के खाइया, आ हम जे कहलियै ताहि खातिर हमरा दौड़ल हन मारै लए। आँय। ओ से बात छै कका हो। हाँ बौआ की कहै छै, अब तुए कही, सरकार तऽ बूढ़ बुजुर्ग के दै है कान। हाँ, बेर विपैत के लेल ना उ 400 रुपैआ वृद्धा दै छै, जे मोन भेल से खाय पिए ला दै छै, उ थोड़े दै छै घर में दै ला। आ से नहि बुझै है आइ काल्हि के लोक सब, नहि बुझै है। कका हमरो शामिल कऽ ले ने। भागला कि नहि भागला? हाँ। काम कऽ देबऽ कका। कथी काम कऽ देबऽ? जे कहबक से कऽ देबऽ। कऽ देबही जे कहबो से? चल ठीक छौ, एगो अंडा हम तोरा देबौ। हाँ। आ जते बर्तन है सब बर्तन के मीज दिहा तू। भऽ जेतै, भऽ माजि जेतै सब। देबही? हाँ। ठीक छौ, ठीक छौ। मालिशो कऽ देबऽ कका, तोरा कहबक। अच्छा बौआ तोरा तब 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 तऽ देबऽ एगो अंडा आ झोर तोरा देबऽ। जे काम कहबक से सब की कर। कनी आँच लगा, आँच लगा। जब एला हम तऽ मिलजुल के कर, मिलजुल के कर। की कहै छै, जहिया से बुढ़िया मरल बुझी ओहिया से दुखे दुख निकलिया। ओ बाबा पुतहुओ सुख देख से नहि दैया। हाँ बाबा। ओ पोती सब गे। गदिया के कथी नाना, कहै गोर छै? लगै छियौ। गे घुसकी नतनी गे, तू कहिया एले गे? आइ 3-4 दिन हो गेलै नाना अयला। मालवती केहन छौ तोहर में? नहि ठीक छै हमर माय। की भेलौ? हमरा माय के टीबी के बीमारी हो गेलै हन हो। आइ गे मालवती के टीबी के बीमारी भऽ गेलै? हाँ। बुझहक आइ उएह समय में तोरा माय के कहैत रहै छलियै गे मालवती गे एते बीड़ी नहि पी, नहि पी। आइ आ तैयो देखी बीड़ी छोड़लकौ नहि, आ उएह बीड़ी पीला से नहि दमा के परसेंट भऽ गेलौ। आइ आ बाबा, हाँ, आइ देखो हवा की। केला केला पिकनिक मना रहल छै नया साल में हौ? आ हमरा सबके पुछबो नहि केल हँ कि चल बोदी पिकनिक मनाबै छियै। केकरा जइए कहै लए, केकरा की कहने घुरिए? आइ गे पोती की कहै छै? की बात कला? पुतहु से झगड़ा लड़ाई भेल। पुतहु गे दाइ की कहियौ? की बात? आइ नया साल के दिन में हमर पुतहुआ हमरा से झगड़ा केलक, कहलक कि बुढ़बा 400 रुपैआ जे वृद्धा पेंशन उठा के आनलखिन। हाँ। हमरा दऽ दौ, हमरा दऽ दौ। अब तू यहाँ कही, एक बेर जे दऽ देबै तऽ बेरी बेरी हमरा महीने महीने तंग करे लगत। हाँ। से बात तऽ सही छै। अब तू यहाँ गई तऽ बुढ़बा सबके सरकार जे पैसा दे 400 रुपया वृद्धा पेंशन, ओ बेर पिबैत लए नहि दै गे। हाँ एकदम सही। कखनो और कुछ भऽ जेतै बुढ़बा सबके तऽ अपन रहतै तऽ अपन खर्चा करतै। हाँ, और वो नहीं तो भी चाचा एते पैसा कमाए है तो चाची के नहीं मन भरे है जे तोरा पैसा 400 रुपया मांगे है। नहीं, से के कमाई में ओकरा बरकत नहीं होइ छै। हाँ। खैर छोड़ा ई सब बात, ई सब बात बिसर कर नया साल के दिन छै, एकदम धूमधाम से नया साल मनेबा नै? नया साल की मनाउ कपार, अपने हवा देखलिए हमर पुतौआ 2 किलो खस्सी के मांस आनलकै। वाह। हम कहलिए कनिया हमरो देब, से हमरा मार मार के छूटल, घर से भगा देलक। अच्छा। तऽ हम उ तेहने इरा पैसा छल ढेका में गेलो, अंडा चौक पर से लेलहुँ। ओ बुढ़िया वाला लोहिया छै, मामी तऽ देखती छै, सब उठा के आनलहुँ, हैया ईंटा पजारि के बना रहल हमर छी। मामी तऽ बड़ा कसाई है। ओ देखते गे फूफी, केना 2 किलो मांस लेलकै, अपने खोता बुआ के भगा देलकै। केहन केहन लोक भऽ जाइ छै आइकाल्हि गै। खैर बाबा, ई सब बात छोड़ न हौ। देखी ना, देखी ना, भेलै। एक साथ पर देख देबा। आँय। आ हमरा सबके शामिल करे पड़ता। ओ तू सब खेबे? हाँ। या नतनी, तू खेबी? हाँ नाना, हमहूँ खेबो, हमरा खाय के मन करै चल छै। सबके देबो, सबके देबो इएह में। तऽ हट, हम बना दै छियै। बना। अपने बना। से बनबै छियै। हमरा हाथ के जे खैबा ना तऽ उंगली चाटते रह जाबा। बनाबा, बनाबा दाइ, बनाबा, बनाबा। लागुस कि तू आँच लगा, हम नीक से बनबै छी। असगरे रे चला। चुनालाल, हाँ। तू होते छी? हाँ। यो छौड़ा एलै। अच्छा। कहलकै काका हमरो दीह। ओ। कहलियै ठीक हौ, देबौ। बर्तन हमरा सबटा धोइ दिहे, हाँ। तोरा एगो अंडा देबौ खाइ लए। अच्छा, बड़ नीक बना। आब सब गोटे, चारि गोटे मिल गेली तऽ आब नीक लगतै ना। बना, बना दाइ, बना। आ बनाबो में, खाओ में कते नीक लगतै। ओना तऽ नया साल के दिन छै तऽ सब कोई के हंसी खुशी रहबाक चाही की। हाँ हाँ हाँ। हाँ, सब भात गिला बनले सिकवा हा दाइ। हाँ, सब गिला सिकवा भूल के एक नया दिन के शुरुआत करे के छै ना, कियाकि नया साल छै। हाँ। जल्दी जल्दी बनाबा, बनाबा। आ फिर अरे अंडा भात खाएंगे, नया साल मनाएंगे। ठीक है। एकदम ठीक है, ठीक है। ठीक है बुढ़वा के। ठीक है, देखी ठीक है, करी। ठीक है। गीत तो सुनने है बुढ़वा गाय हैं? जे सुनैत रहै छलियै, डीजे आर पर बजै छलै, उएह हाँ। सब हमरा कनि कनि दिमाग में रहैया। अच्छा, से वाला बात है। बना। अच्छा, लेकिन चाचा बाहर से आयल कि नहीं? के कहाँ एलै, उ छौड़ा रहै तेहा कन तऽ उ छौड़ा हमरा तऽ कनि देखबो करैया, देखो भाल करैया, आ बाबू बाबू करबो करैत रहै, पूछो ता आँय। अब 2 गो रुपैआ छौड़ा हमरा देबे करतौ, लेकिन एको दिन नहि हमरा कोनो बात कहलक। अच्छा। ओकर बहुए है का नाटिन गै। ओ। ओकर बहुए हमरा नहि देखे चाहैया। खैर छोड़ा ई सब बात, लेकिन अपना सबके पिकनिक करे के शौक पूरा भऽ गेल। पता है हाँ? हाँ। गेल छली बाबू ला पैसा मंगैला कि दाना पिकनिक मनेबे जेबै सब साथी सबके साथे, तऽ नहीं देलो। अच्छा। नहि देला अच्छा। हमरा। एते अंडा है, सबके गोरा के भऽ जेता, सब गोरा के भऽ तऽ जेता। हम एते कहले अंडा। चल के फफी बन में से घूम खाबै छी ना। हाँ, आ तब देख ले तोरा। हाँ। और सब गोटे शामिल भऽ गेली। बना, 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 खुशी से बना, बना। झुनालाल, लगभग बुझी तऽ खाना बनिए गेलै। जो तू हाँसू ले और पात काट के लेने आ। कथी पर खेबी खाना? ठीक है, ठीक है, खाली पत्ता पर खेबै तबे। जो, जो, हाँ, जो, तऽ जो, जल्दी जो, लऽ पात के आ, काट जो। के, पात काट के भात ले आ। अंडा खेबै, एकदम मस्त से खेबै ना ना, खूब खेबै, अंडा भात खेबै। ए झुनालाल, हम बाबू के देखलियन तू? हाँ। कतऽ है? ई पार्टी मनबै छै नया साल के। कतऽ रहो? हदिया गाछी ने। गाछी में चल, देखा दी कोन गाछी में, चल। हदिया छै। बाप रे बाप, तू बुढ़वा अकेला चल तऽ। काका। कहलिया कि हमरा हाथ के खेबै तऽ उंगली चाटते रह जेबै। हैया। कते नीक बनल देख। बाबू। बनाबा। हो बाबू। चाचा। तू घर हो गे दाइ, घर दुआरि छोड़ि के बुढ़वा एतऽ की कऽ रहल छै? ओतऽ की करै छै? आय हो, तू सब तऽ कोनो कर्मक छह नहि। जे बाप मतार बाल बच्चा के जन्म देतै ओकरा एना लोक करतै? एते दुख देतै, एते एते तकलीफ देतै? गे दाइ, हमरा किछु मालूमो नहि नहि छै। कही। हम ड्यूटी पर से आबिते कोनो छियौ। चीज नहि कही। सही में तोरा की मालूम रहता, की मालूम रहता? की भेलै बाप बाबू? के भारी लागि गेलै आब। आय। चुप दाइ, एक कुछ मिनट। नहीं भेल। जाओ जो, बहू के बात खाली मानैत रहिया, जे जे बहू कहतो से से करैत रहिया। अब बहू के बात क्या, पहिले तू छौ न, की भेल पहिले तोरा कहो न। आन दिन कहै छल कि नहि, की भेल तोरा? की हैत? आय आय रो, आय नया साल के दिन में के ने हंसी खुशी नया साल मना रहल ये। आइ नया साल के दिन में हम कानि रहल छी अकेला। देखक तऽ जेना लागैया हमरा कोई नहीं है दुनिया में, कोई नहीं है, तऽ ना हम अकेला आबि के अरे गाछी में केहन तू, तोरा भेल की खाना से पहिले बना। बताब न। तू कानि रहल छ खाली, तोरा की भेल से? तोहर बहू हमरा मारि के भगा देलक अंगना से। मारि के भगेल क? हाँ। की मारलक वो? किया मारलक है? हैं? 400 रुपया हम वृद्धा पेंशन उठा के आलो। अच्छा। आ से तोहर बहू कहै छलै हमरा दऽ दी, हमरा दऽ दी। आ नहि देलियै ताहि कारण हमरा एते केलक हन। ओकरा तऽ घर पर जाइ छै, पाती पाती राखि देबै। आ तोरा मारि के भेगल भेजल कहने तऽ तो आ तू की कहला? एको फोन केला हमरा? तू ड्यूटी पर फोन केला एको बेर? मोबाइल हैं? रहत तब देने छौ मोबाइल मोबाइल रहत की तब का देने छौ से तोरा फोन करता? आय कहीं आय हवे ने में तोहर बाप मर जतौ ने पता चलता चाचा हाँ। ये की कहियो दाइ, मौगी से हम एकदम परेशान छी। आ जा रहल छी घर पर, एते मारि मारबै ने ओकरा, कुहरिया मारि मारबै ओकरा, बुझल तोरा कि नहि? जे बाप में तार तोरा पोल पैस कते बड़का केला, अपना पैर पर खड़ा केलक और ओकरे बिसर जेबा बूढ़ भेलै त आय। आ बुढ़ापा के सहारा तू सब छह आ एन्ना जे बूढ़ भेलै बुढ़बा आ निकालि देबह घर से तऽ कहाँ जाके भटकतै? नहीं गे, पूछी हमरा से कोनो तकलीफ बाबू के कही। आइ नया साल के दिन छै, सब गोटे हंसी खुशी पूरा परिवार रहते, घर में बनैते सुनैते, नीक से खैते पीते, हंसते बजते, लेकिन नहीं बुढ़बा के घर से निकाल देने है। आ बुढ़बा कतौ मरो कतौ एक जरो। नंबर के नटिनिया छै गे, ओकरा से तऽ पटबो नहि करिया, मन तऽ मारि पीट के ओकरा भगा दिए नहीं रहा, दोसर बियाह शादी कऽ लिए। हौ लेकिन भैया। बाबू इहो नहि ने कहै छै हमरा। भगैले से नहीं होता, तोरा कनियो के लऽ के चलऽ पड़ता, बापो के लऽ के चलऽ पड़ता, दुनू के तोरे देखऽ पड़ता, तोरा हाथ में है कि दुनू के केना रखबह। चलो घर पर चलो, हमरा नीक लागत एगो रति, तू बोन में हम सब घर में मनेबे नया साल हो। चलो तो तू चल चलो। नहीं जाब, नहीं जाब, हम अंडा भात बनेलहुँ, जाब हम अतै। तो हम बेटा नहीं छियै, हमर बात नहीं मानबह तू? हैं? हाँ, जाना हैं? होना ना, जाना। नहीं मानबह हमर बात तू? चाचा लऽ जा, जा लऽ जा अपने अपने घर जिद्दी पर। हमेशा तऽ एकदम बुढ़बा जिद्दी के ना तो दिन भर बनल तऽ रहि रही। गेलै, राति में हाँ, केना हमरा रहतै? ले जा। और बाबा तोहर अंडा भात जे बनल ह ना, हम पहुंचा देबो घर पर, जा। ठीक हौ दाई, आ हम सब खा तू लेबो। सब कहै जाते हम जाइ छी, नहीं तऽ नहीं जैतू ओहि घर, अरे नहीं जैतू। नहीं तोरे ना कहना। घर हो जेबहा किया नहीं? आँय पहले पहले तू की पहले हम, पहले तू छह ना? आँय चल चल। जब बेटा ले आयल तऽ चल जा। गे हम ठीक छियै ने, तोरे ओकरा तो हम मारि पीट के कहलियो ना सीधा कऽ दे मोगी के, हमरो से बेटा जबर तोरे रहतै। मुँह ठोर देख के हमरा दया आबि जाइए, तोरे बोल भरोस पर हम जा रहल छी घर, लेकिन तोहर कनिया के बोली एको रति नीक नहीं लागत रहैया। कहलियै ना ओकरा ये तो दाइ, हाँ। हम जाइ छियौ। हाँ। तोरा सबके जे खाय के तो खा लिह, एहि चौड़ा के हे अकरो एगो अंडा दऽ दिह। अच्छा दऽ देबै, दऽ देबै, ई जा। सबटा बर्तन माजि देतै। चलो ना घर चलो ना, उ सब कऽ लेती अपन, चलो। चल। कह तऽ लऽ गेलै चाचा नहि? लऽ आँय? गेलै। बढ़िया केलकै, लऽ गेलै, बढ़िया केलकै। के सब्सक्राइबर बाबू आइ कहियो तऽ आइ नया साल के दिन छै आ नया साल में सब हंसी खुशी रहे है, अपना घर में खैला पीला एंजॉय केला, आ लेकिन देखियो तऽ आइ काल्हि के बेटा पुतोह केहन होइ छै कि अपने ऐसमे शौक श्रृंगार देखलक, लेकिन साउस ससुर के नहि। सास ससुर कतौ रहो, कतौ मरो, कतौ जरो, ओहिसँ मतलब नहि रहै छै। लेकिन एहन नहि करबाक चाही। अरे जाहि माता पिताके लऽ कऽ अहाँके रहऽके चाही घरमे, ओकरा घरसँ बाहर निकालि देबै तऽ केना नीक लगतै? ताहि दुआरे कहै छी जेहन एहि बाबाके पुतोहु गलती केने छलै ओहन अपने सब नहि करब। अरे नया सालके दिन छै, नया साल खूब धूमधामसँ मनाउ पूरा परिवार मिलकऽ। की इएहके साथ हैप्पी न्यू ईयर।